तो दोस्तों हम अहाँ सबके बता दू, आब जे हम अहाँ सबके मिलावे ला छी वो छै तऽ धर्मेंद्र निर्मलिया के चेला नीतीश शर्मा। नीतीश शर्मा। तऽ की सब करै छै अपने? सर सिंगिंग, राइटिंग, अच्छा, रिकॉर्डिस्ट भी छी। जी भैया, हमर गाना अहाँके माँ कोसी फिल्म्स एंड म्यूजिक जे निर्मली में छथि बोथरा चौक पर, हाँ हाँ, तऽ ओहि चैनल से रिलीज होइ छै, रिकॉर्डिंग होइ छै, बहुत अच्छा रिकॉर्डिंग भी होइ छै। अच्छा अच्छा। तऽ अपने सबके गाना सुनैके लेल माँ कोसी फिल्म्स एंड म्यूजिक के सब्सक्राइब करू और गाना अच्छा लगे तऽ लाइक करू, शेयर करू और कमेंट करके जरूर बताबू जे नीक छै तऽ नीक और खराब छै तऽ खराब। अच्छा, तऽ एक आध गो गीत दर्शक के सुनबै ला चाहबे? जी, एहि करीब 2-3 महीना पहिले एकटा गाना रहे। हाँ, हाँ। ज्यादा तऽ नहि चलल, कुछ चलल। जी। गाना छलै। हाँ हाँ। सुन गे छौरी चुनमुनिया, मार ने तू मुस्की चवनिया, ओए होए, चुनरी लागै छौ तोर बमहाल गे, ओए होए, पतली कमर छौ गोरे गोरे गाल, आहा, हिरनी के जेना छौ तोहर चाल, हाय हाय, लचको कमर तोहर रिदम के ताल, हाय हाय, दीवाना के देखने की छौ गे हाल, सुन गे छौरी चुनमुनिया, ओए होए, मार ने तू मुस्की चवनिया, ना, चुनरी ना, लगै ना, छौ ना, तोर ना, बाबा हाल ना, गे। चलो बहुत बहुत धन्यवाद भाई अहाँके। जी भैया, धन्यवाद अहाँके। तो की नाम भेल अपने के? सिंगर राजा यादव। सिंगर राजा यादव जी। तो की सब सुनबे ला चाहबे दर्शकगण के अपने? जी, एगो हम सावन में गाना गाउना छलू। हाँ हाँ। जे हम बहुत बढ़िया भी गायल। अच्छा अच्छा, तो हम चाहब कि एक लाइन अपने गुनगुना दियो। जी, गाना इतना साल कमर उठा लिए सुनु ये भौजी राय तक के ना हरिया में भौजी राय तक के ना हरिया में भौजी राय तक के ना हरिया में कोसी नदी में जल भरबै 4 बजे भोर हरिया में भौजी कोसी नदी में जल भरबै 4 बजे भोर हरिया में। जी, यही गाना छल हमर। जी, बहुत बहुत धन्यवाद। जी। हमर नाम छै राजू कुमार। जी जी। हमर यूट्यूब चैनल छै राजू बिहारी। हाँ हाँ। ओहि पर कॉमेडी सब छै, अहाँ सब देखियो और नीक लागत अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, लाइक जी, कर दियो, जी, शेयर कर दियो। जी। जी जी, धन्यवाद अहाँके। जी, धन्यवाद। तो दोस्तों हम सब आयल छी रिकॉर्डिंग स्टूडियो के अंदर में और रिकॉर्डिंग स्टूडियो के अंदर में देखियो यहाँ पे सबसे पहले ये वाला जहाँ सब जे देख रहल छियै वो छै यहाँ के रोड के माइक छै और ये वाला जे छै अहाँ सब जे देख रहल छियै वो कान में हेडफोन लगा के जे मतलब म्यूजिक जे बजैत रहे छै बैकग्राउंड में वो छै। और देखियो रिकॉर्डिंग स्टूडियो के कतेक जबरदस्त जे छै भैया जी सजौने छथिन। तो देखियो कुछ एहि टाइप से जे छै रिकॉर्डिंग स्टूडियो के अंदर में छै, बहुत ही जबरदस्त मतलब इन्वेस्टमेंट लागल छै रिकॉर्डिंग स्टूडियो के अंदर में। आब चलू और चीज अहाँ सबके देखाबै छी। तो देखियो यहाँ पे स्टूडियो के अंदर में भऽ गेल अहाँके ये कीपैड भऽ गेल अहाँके और ये भऽ गेल अहाँके माइक भऽ गेल और ई भऽ गेल अहाँके ऑर्गन और ये भऽ गेल अहाँके एकटा सिस्टम भऽ गेल, दोसर अहाँके यहाँ पे एक लैपटॉप मिल जायत और बहुत ही बड़ा साउंड छै यहाँ पे देखियो। तो भाई देखियो रिकॉर्डिंग स्टूडियो में अपन धर्मेंद्र भैया जे छथिन गीत गावे के लिए तैयार छै। भैया जी राइट भऽ गेलै गीत? तो कते खाल में एंट्री हेतै? बस 2-3 सेकेंड में हेतै। और देखियो स्टूडियो में सब गोटा प्रेजेंट छै, सुशील भैया भऽ गेल और भाई जे चैनल के अभी मैनेज करते हैं वो। गजानंद घर में पधारू कष्ट उबारू हमरा अंगना में करै छी हम विनती यो, करै छी हम विनती यो। गजानंद घर में पधारू कष्ट उबारू हमरा अंगना में करै छी हम विनती यो, करै छी हम विनती यो। गजानंद घर में पधारू कष्ट उबारू हमरा अंगना में करै छी हम विनती यो, करै छी हम विनती यो। गजानंद घर में पधारू कष्ट उबारू हमरा अंगना में करै छी हम विनती यो, करै छी हम विनती विनती यो, करै छी हम विनती यो। गजानंद घर में पधारू कष्ट उबारू विनती यो, करै छी हम विनती यो। गजानंद घर में पधारू कष्ट उबारू हमरा अंगना छी हम विनती यौ, करै छी हम विनती यौ, विनती यौ, करै छी हम विनती यौ। गजानन घर में पधारू, कष्ट उबारू हमरा अंगना में, करै छी हम विनती यौ, करै छी हम विनती यौ, विनती यौ, करै छी हम विनती यौ गजानन। तो यार ये वीडियो बस अते तक, और अगर ये वीडियो अहाँ सबके पसंद आयल तो वीडियो को लाइक शेयर एंड सब्सक्राइब कऽ के जायब। और हाँ, अहाँ सबके बता दू, अगर अहाँ सबके स्टूडियो विजिट करे के हुए तो यहाँ पे ये जहाँ एड्रेस देख रहल छी वहाँ पे जाकर अहाँ सब विजिट कर सके छी। और अगर हमर पर्सनल ओपिनियन के बात करल जाए स्टूडियो के बारे में तो भाई बहुत ही कमाल के और बहुत ही जबरदस्त स्टूडियो है भाई मेरे। और यहाँ पर स्पेशली जे काम जो होय यहाँ पर म्यूजिक डायरेक्शन, म्यूजिक डायरेक्टिंग के काम होय, यहाँ पर सिंगिंग के काम होय, यहाँ पे अहाँ के रिकॉर्डिंग के काम होय, यहाँ पे जे छै नया नया जे म्यूजिक होय वो कंपोज कयल जाय छै। और अगर हम और अगर इवन हमर पर्सनल ओपिनियन के अगर बात करल जाए तो मिथिलांचल में अभी तक जहाँ जहाँ भी मतलब रिकॉर्डिंग स्टूडियो हम गेलिए अभी तक के सबसे बेस्ट रिकॉर्डिंग स्टूडियो है मेरे भाई। तो अहाँ सब एक बेर जाओ विजिट करू, बहुत ही बढ़िया रिकॉर्डिंग स्टूडियो है। तो यार ये वीडियो बस अते तक, और अगर ये वीडियो अहाँ सबके पसंद आयल तो वीडियो को लाइक शेयर एंड सब्सक्राइब कऽ के जाओ। और अगर अहाँ सबके कुछ भी प्यारी प्यारी चीजें कहे के हुए तो हमर कमेंट बॉक्स खाली है, वहां जाके अहाँ सब कमेंट कऽ सकै छी। तो दोस्तों फिर मिले एक नया एंड एक्साइटिंग मोमेंट के साथ, तब तक के लिए गुड बाय एंड फिर मिले अगला वीडियो में मेरे भाई।